पीछे बड़ी मार भइल बा। ए भौजी, तोरा लहंगा के ऊपर मारि भेलै। कुछ दिन बाद जे देखबो जे दू पाँच छओ गो आदमी शहीद भए गेलै तोहर लहंगा के ऊपर, एकदम पोस्टर टंगि गेलै ओकर। अरे ओकर यहाँ नहि बुझबै बात, तोहूँ बेवकूफे छियै भौजी। ओ लहंगा ऊपर मारि नहि भेलैए, लहंगाके पीछूके सामानके ऊपर मारि भेलैए, एकदम बम बारूद फूटि गेलै। भीतरी से हमारो जवानी खूब जड़े छड़ाया ना हमरा घरे। देखू मैडम, हम जे छै अभी घरमे काम बहुत छै, गाय मालके कुट्टी दै छियै, गाय मालके सलटा दै छियै, गाय तऽ दूध लै छियै तब आयब। यार घर तो यहाँके जवानी जड़ैए तऽ पानि तानि बुतबै छै, पानि दै छै, देखै घर तर जड़ै छै तऽ केना पानि दए कऽ बुतबै छै, तऽ हमहूँ आयब तऽ बुझा देब। पापा जी के दे हल दहेजुआ पलंग पर चोई चोई। यौ भौजी, यहाँ के बाप के देल पलंग करे रात के चोय चाहे दिन में कभी भी। एक काम करू, यहाँ तो बियाह करी देखने नहीं हेबे, बियाह के चक्कर में हेबे हमारे यार भतार के चक्कर में तो घून लगल का दे देना है। तो एक काम करू, नहीं तो की है जे रात के सुतबै घून लगल का पलंग पर चोय चाय के चक्कर में छै, बीच से टूट जाए आ दुनू टा गिर जेबै। एक काम करू, या तो चेंज कर लियौ, नवका पलंग बनवा लियौ, आ ओहो से अच्छा राय सुनू हमर, लोहा के बनवा लियौ, एकदम साले साल टिकत, कतबो हिलेबै डोलेबै करबै तऽ कुछो नहि हैत। हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ यौ मैडम जी, यहाँ के परेशानी झलक रहल छै, यहाँ के परेशानी देख के छै ने हमरा आँखि से लोर गिर गेलै या। यौ मैडम, यहाँ जते परेशानी देखबै छियै ने अते परेशानी छै ने हमर गाय माल जे छै दुआरि पर बान्हल ओकरो नहि होइ छै, गायोके नहि परेशानी बढ़ै छै। परेशानी बढ़बो करै छै, दू बार अहाँ अहाँ करि देलक तऽ बुझि गेलहुँ जे धकड़ा लगे जाइ छै। यहाँ यार हद करि देलियै यार, एनो के वीडियो बनबै छै छिनार पना वाला सब। राजा जी दिन में ना बोले कि रातिया में चोली खोले। तऽ यौ मैडम जी, ये हमर राजा जी दिन में न बोले रतिया में चोली खोले। ते भौजी, ए रातो के खोलते नहीं तो दिन में तो खोलते तो परेशानी बढ़ जेते, शर्म नाम के चीज छे। रातो रात के खोलते तो यहाँ सबके जे छे तकलीफ है। एक काम करू ना, सबसे बढ़िया काम इसमें वेल्डिंगे करा दियो, गैस वेल्डिंग एकदम पैक, बिल्कुल नहीं दिखते, एको नहीं लीकेज नहीं, मतलब सामान पूरा पैक भए जेतै, नहीं खोला। हमर राजा जी दिन में न बोले रतिया में चोली खोले। ए मैडम, यहाँ के नहीं खोलत तो दोसरा घर वाले के जेते खोले ला मार तार खिलेबा। आ ओहो में जे अगर बाई चांस चलियो जेते पटा उटा के तो ओहो में हम सबके तकलीफ पड़त। तो यहाँ के नहीं खोलत तब केकर खोलत हैं पागल औरत छिनारपना। बुझी कटु भागै छौ से छोरा सबके नाम कही गई लड़की सब। हीरा कृष्णा। यो मैडम जी, छोरा सब झाड़ा नहीं फिरे छै पेंट में। आइ काल्हि बच्चा सब भी बच्चा जे छै ने ओहो बाथरूम में जाइ छै झाड़ा फिर ले, समझ लिअ। आ छोटका जे छै बच्चा कनि टा के ओहो नहि फिरे छै, समझलियै, पेंट में ओकरो डायपर लगायल रहै छै। हमरा तऽ बुझबै छियै अहाँ सब जते बड़का गधा भए गेलियै, यहें सरके जोर लागे हेबै तऽ आब की उठतै रजाइमे से यहीं फिरबै आ लोकके सुनबै छोड़ा सबके। यार झलकै नहि छै हमरा, उहे छियै ढोरी। यार देखियौ एकदम इशारा कर कर के बतबै छै अही ढोरी अही, अपने आप के ने खुद लड़की सब इज्जत के फलूदा बनबै छै, तब कहलक जे छौड़ा सब फलूदा बनैते रहै छै। यार खुद देखियौ इशारा केना करत अही ढोरी, देखियौ। तऽ देखू फेर कहै छै इहे ढोरी। ए मैडम, हमरा झलकै नहि छै कि यहाँके लागै छै जे भगवान अल्लूके टेस्टमे देने छै। अरे बार बार कहै छै ए यही ढोरी। ए भगवान, केहन सन लोग देने छै, अपने आपके इज्जत के फलूदा बना रहल छै। ए भगवान, उठाय ला हमरा नहि, एहि छौड़ी सबके उठाय ला। छिनारपना लंडपना करते रहै छै छिंदैया सब। लगता ये पागल हो गया। इसी के साथ आज की मजदूरी यही खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।